My गे my, कते गन्दा भऽ गेलै। देखै छी, सब गोरा खा लेलियै। ढुनमुनमा कतऽ ढनमनाबऽ गेलै की जाने गेलियै। टाइम पर खाइ नहि है आ कनित रहे, खाय ला नहि दे, खाय ला नहि दे। भैया से गारि सुनबैत रहे। अपना समय पर आके खाइ है, नहि बात करे। ए भौजी, खाना भऽ गेल? अखन भेल, एक भोरे भऽ गेलै। खाइयो लेलियै हमसब, अहीं बाकी के खाइ। खाइयो लेलियै? तऽ नहि। खाना मे कथी पत्ता बनौने छियै? भात बनेने छी आ कढ़ी बड़ी। कढ़ी बड़ी? हाँ। हम नहि खेबै कढ़ी बड़ी। तऽ भंटा आलू के सब्जी सेहो बनेने छियै। वहाँ नहि खेबै, भंटा आलू के सब्जी नहि खेबै हम। तऽ हमर करेजी खेबै? नहि, हम दालि खेबै जो। गे माँ गे, एखन हम दाल आब कतऽ से बनाउ? आ अपन कतऽ से लके आउ, अपन दालि खेबै तऽ खेबै। कही तऽ पूरा परिवार खा लेली, अहाँ एकटा ढुनमुना के लागि हम दालि बनेबै? नहि लेबै दे। गे my गे गाय, हमर बाप जकाँ हमरा पर हुकुम चलाबै है। हम घर में खेबे नहीं करबे तब तक, नहीं करते करते तब ए, तक। कथी के हल्ला है? की बात है? की लियो भेलै? अहाँ के महाराज भाई के दालि चाही, नहीं तो यान नहीं घोटेतै कंठ गोला में से। रे, कढ़िए चिकन है, दही देने है, कथी सब दऽ कते नीक लगलै यौ। रसगर है। ओकरा नहीं मालूम है, हम कढ़ी नहीं खाइ छी ते। रे, कढ़ी नहीं खाइ छै तऽ आलू भंटा के तरकारी है ना। उहो नहीं खाइ छियै। तऽ भंटा नहीं खाइ छी तऽ आलू बीछ के खाउ ना। नहीं खेबै हम। एना कर, रसगुल्ला लऽ कऽ खो, बड़ कमाइ छै ना, मारब यहाँ हम। लके आबऽ गऽ ना तऽ। कतऽ से लाउ गऽ? लाजो नहीं हुए देखै छी। जे घर में होय है से लोग के खाए के चाही, आ ये ने खाए वो ने खाए, कमाए में ने सकवा, हम खाए नहीं में ने खेबै। हकवा। नहीं खेबै। देखी, कपड़ा खींच देने छलियै। उठ तऽ, देखा दियो की रे प्रिया, बड़ चिकन है, दाइले जकाँ स्वाद है। नहीं खेबै बस। ए, देखियौ ने हे। हे ले लिअ। बारी बारी ढेरे देबै, पीत लहरतै तऽ। नहीं खेबै। तऽ कतऽ से हम जाउ कहल? अपन कतौ से कर, तऽ घरे में कर। घर में अखनी केना चढ़ैते रा हैं, खेत पथार के काम छोड़ देता है? नहीं खेबै तऽ कह ले जा। एना कर, बाटी लग जाइ छियै, देख पड़ोसिया घरे होते दालि गै, बड़का बड़का ई आदमी दुखे नहीं देल आ ई ढुनमुनमा आदमी दुख देल। की जान गेलियै, एकरा से निमन तऽ बकरी के बच्चा। तऽ जब ओहिना खोल खोल देलक तऽ अपने से चढ़ि आयल गऽ। कुत्तो के बच्चा ओकरा से निम, कतौ जाके गुहो त खा ले है। चुप ना रे। गे माय गे। बड़ बजै छै, ला बाटी ला। ओ बाटी तो ला। या हिया रा हैया हो, हैया हो, जाइ छौ एक बाटी दाल काकी घरे होते तऽ लेने अबै छी। जाओ, भाई के कारण से भीखो नंगा भ गेली, जाओ। गे धिया पुता, हम थोड़बे टोल में जाइ छी, लोक नहि पड़ोसिया से नहि मांगै है। धिया पुता है, अखन बियाह करा देते ओकरे चारिटा धिया पुता भ जेतै। धिया दालि पुता। जाइ छौ लावा ला, छुछे दालि भात खइ। हाँ, होते। आ बेसी नहि हमरा अथी करियै, ये राइस देबो, धान काटा के बाकी है। होते, जा ना। हैं? आ, ये कथी? दिमाग नहीं है? दिमाग रही हम अत्ता रहती है। हाँ, इंग्लैंड में रही थी। हाँ। हफ्सी लगन, हफ्सी लगन तो। जा ना, अपन काम करू ना। देखै छियै, दालि लागी रने बने बौआइ छी, कतऽ भेटतै दालि? ई छाड़ा के कोर मिर्गी सवार है गे दैया गे, कर कुटुम अबै है तऽ जे पबै है से खेला, आ दालि दालि कऽ कऽ मुँह दुखा के। ये लवली, ये ये घर ने सुतले छियै ये? नहि। कान में कोन तोरा अहाँके कथी ठेकी भेलै? कहले, कथी सब बनेलियै या खेनाइ? कथी बनै खेनाइ में? से बने दालि भात तरकारी। तऽ कनिका दालि होतै? छाड़ा नंगटे गाड़ी कूदै है घरे, पॉइंट पेन्ह के नाम नहि। हमरा धान काटऽ के है, हम कहै छै लगले खा ले आ चल। हाँ। बालू दालि दालि तऽ अखनी केना चढ़ेबै दालि? कैला से घर में दालि नहीं है अहाँ के? हर दिन नून तेल नहीं है? ये केहन बोली है ये? मुंह सही कान बात ओतऽ की कहै कर छियै। कनिका दालि मंगै छी तऽ की भऽ गेल? एने हैं? भीख मांगे लागी, अपना घर में नहीं बनाबे सकै हे छी। चुप, ओहन बात नहि बाजू, बताउ सास के। कैला बताउ कुटुम सास के? आयल तऽ हमरा घरे चाय पत्ती लागी दौड़ल रहे। कहिया? हैं? हम तहिया नहीं रहे, तहिया हो। तहिया नहि रहे तऽ कैला ने सम्हारि कऽ रखै छी सास के, हैं? दीदिया, हम केला टोल सम्हार पड़ोस ओहिना रहे, समाज कैला कहै है, कनिका चीनी लागी दौड़ जाइया, चाय हाँ। पत्ती लागी दौड़ जाइया। नहीं तब है और की दालि। कर? भीख मांगब एकटा दालि के लागी? ओना नहि बाजू, लोल पकड़ कऽ हम अखन हाँ, देह जाउ, चीर नहि देबऽ है हम। हमरा। हाँ, हमरा नहि चाही ओहन लाज आधा कलन फलन। जे माय उनटे मांगल उनटे धाको दमबै छी। तऽ मांगऽ एलियै, अब हमरा काम छलै, कहियौ नहि आ है, आ बालू नहि देब, नहि देब, कथी के बड़का कैला सोना। देब से कैला देब से संपत्ति मांगे अलिया कैला देब दबालू एक कट्ठा लिख दियो लडुआ के नाम पर लिख देब बजरे गिरा देब हम ओहि दालि में आ, ओहि फल्ला में तोर को दुनिया बड़ी टाके है दुनिया से मंगबै तऽ दालि हमरा फेर ढाकी देतै पीवाला हमरा लोक दालि ला ठेसी दे आँय चल चल माछ के कुटिया बनबै छलियै जे आबै छलै सबके हम दऽ दै छलियै ये माँ या ये आँय? अहाँ एखन तक दाल ना बौआइ छियै की कहू गेलियै लवली घरे नहि देलकै या कहे बालू नहि है दालि बनेलियै हमरा दूर दूसरा करौनी कथी देतै उ ककरो से नीक से तऽ बाते नहि करै है नीक से बात नहि करैया जेना छड़ा भूखले है तेना हम कतौसँ गाँवमे ताकि कऽ हम ओकरा दालि देब हाँ अहाँ वही में लागल रहू हमरा ओहन छिछिया दुनिया वाला काम नहीं हमरा धान पड़ल है ओतऽ अहाँ दाल खोज के ओकरा दिउ खाय ला हम जाइ छी धान काटऽ धान हमरा काटऽ जाइ काम छी पड़ले है एकर भाई के कहले से दुनिया है छिछिया तऽ जो ना तऽ धिया पुता है ओकरा मन मारि दिए मन मारि दिए आ कनिका उसैन देती दालि तऽ कथी भऽ जेता हमरा बुझल छल जे उ मरते ओना दाल के लागी खाने नहीं खा सके के के जान गेलिए कोन कोन हम कपार जाइ में छी। जा जल्दी से हे आ जल्दी आय वो तऽ ठीक है हाँ पाय धरिए बढ़िया साफ काटल भऽ जो छपबो करिए जो जो दैया गे दैया गे दालि ओकरा घरे जइए हँ रुपेशवा के घरे देखै छियै दालि होतै बनल तऽ देतै छाड़ा बाबू आइ कतऽ चलि गेल हे हमरे मेहनत लगिया रे भाइ रुपया छी या हाँ भैया कुट्टी कटै छै की कहै छौ भैया बाबू चलि गेल है ने हँ हमरे काम करब तऽ हीरो पानी करैत रही छै रहै छी आ काम धंधा नहि करै छी तऽ लोक कथी कहतौ कह भने ने घरके खेती गृहस्थी काम कर दीही तब ने आइ हो तू हमरा कहिया देखला हीरो पानी करैत से कहत भैया ज्यादा अगर चौक पर सिगरेट पीबैत के रहे हेरा ओ भैया उ दोसर कोई सब पीत रहे है हम तो जब बैठल रहे छी बुझलियो बुझलियो आइ काल्हि के छड़ा के चिन्है छै कथी सब बनलुआ भाई घरे खाना घर है हैं दालि भात तरकारी बनल है दालि है बनल दालि हाँ दही ना पी पी के मिर्गी लगे है बिना दालि के नहीं खते चढ़वा ओकरा लागी दालि भैया। छिछियाइ छी हैं माय बुझाइ घर नहीं है कि केना देखो देखी ना पड़तै होते बर्तन में कनि ला एहिमे लेब हाँ हाँ ओहिमे पानी मिला के हम दऽ देबै ना खते भरि पे के के जाने तोर भाई हाँ ए बाप दिमाग है चटि गेल हमरा की कहै छै कोनो काम धंधा करऽ जाइ छी तऽ बालू चटगर चटगर खेनाइ खेतै आ काम करऽ नामे बजर गिरल है दुनिया में सबके सब जगह काम लगै है समाज में लोक रहे तऽ एको रति सुतऽ के जरूरत लगै है आ बड़का चीज के जरूरत लगै है गाँव समाज कहलकै कैला ला भैया कहि के छल लेकिन हाँ जुग जुग जीवे बड़ चिकन है यही दालि ला परानमा जाइ छलै ओकरा परान बचेबै आ मारि आर से रखबै यहाँ खाय ला नहीं बने ना भौजी से बनेने छलैया बड़ी बनेलकैया करी बनेलकैया भुजिया भात आ ओते चिकन खाना के कहे बनो मरकी वाला हमरा बड़ी नहीं बनलो सुन ना हमरो कनी बड़ी आ आ कढ़ी पठा दिया होते चल ना पठा के ला देबो ओहिठाम हम काटि के अबै छी तुरंत होते होते कोनो बात नहीं हेतै भैया हेतै ला लोक हमरा ठेसी देखै छै देखी तऽ हम कोनो एहन ओहन आदमी छी सबके सबटा काम कयने छी आब जाइ छियै दालि भात दऽ देबै लऽ कऽ अबे उता पेंटर नीला के मार सेंटर यहाँ पुटिंग रतले बा टिकटॉक बनबत बड़ी मजा लगे हाँ बनबै छी गछड़ी तोहर दिल हो की परसादी घुमै छी बाटत गे गे के देने हो तोरा त यहाँ आजादी गे यहाँ रे बौआ रे हाँ देखी दालि कते चिकन छौकने हलिया बैठ कऽ खा ले दाल हाँ जा। हम तो भरि पेट खा लेलियै कथी खेलियै दाल भात तरकारी ककरा घरे रे मकही वाली भौजिया रे टुनकी वाला तोरा चलते हम नगर नगर छिछिया का दालि अनलिया आ तू ओकरा घर के हमरा करे तंग करे हर मसरुआ मार देबो से कहि दै छिया हम कहले का बुझाइ लेट लागी त ताहि दुआरे बतकरी वाली बन ले तो लाज देते त तो पहिले कैला ने कहले हां पहिले कैला ने कहले हां टुनकी वाला कहि के यहाँ करोड़ के छिछिया वाला बोलै छै, हाँ। बजर खसुआ कही के दालि नहीं खाइया दालि लागी हम कत कत गेलिया सबसे बात सुन लिया गारि सुन लिया तब खो देबी हम नहीं खेबै कोन पेट में हुरा देबो हम लबै छो डंटा हम हुर हुर के खियाबो नहीं तोरा खेबै। छोट खिखिरिया के मोट लंगरी नहीं खेबै हम। कथी ला नहीं खेबी नहीं खेबै खा हाँ तो तो तोहर बाव तो तो तोही छै या तो नहीं खेबै या तो नहीं खेबै नहीं तो खेबे नहीं तो खेबे ना पी दालि पी दालि पी दालि तो तोरा ये ला कर मुरी मुरी पी जेना पीबे तेना सरदुआ हेराय हो कैला हेराय दाल के भाई पी तो सबटा तू पी पी बजर खसुआ कहि के हमरा तो मार मारा पर लागल छै आँय? लेना लेना छौकल है रुपेशवा घर के दालि ले पी पी मर के वाला मुड़िया पर हम डाहि ढारि देबा हम दालि के लागी एकरा कोन बफार करैत रहैया लेना लेना पूरा तो पी ले चना पी ले सारा दुआ कह के मार जा जका हम तोरा हेलू नहीं करैया मुर्गी वाला मुर्गी वाला कहि के या दिन से दालि के नाम ले लेता नाक के डुबा के मारि देब हम नाक के डुबा के मारि देब हम जाइ छी खेत पर रहतो घरे।